देखियौ अखन हम छी बिहार सरकार पंचायत भवनके अन्दर जा रहल छी आओर देखबै छी अहाँके कि कोन कक्ष केम्हर छै। देखियौ ई प्रतीक्षालय छियै, यानी कि एतऽ आदमी वेटिंग करतै फॉर्म फिलअप करैवला। ई सभागार छै आओर पता नहि एम्हर कोन चीज छै। बहुत जल्द जे छै से ई बनिकऽ रेडी भऽ जेतै। देखियौ कतेक खूबसूरत बनि रहल छै, बहुत जबरदस्त छै, गर्दा छै। अभी मतलब ककर कोन काउंटर हेतै ई अखन निश्चित। ऑफिस ई भेल देखियौ, आओर सचिवके कक्ष ई भेल, मुखिया जीके ई भेल, आओर ई काउंटर भेल। अहाँके कोन कोनो भी सुझाव चाही तऽ एहिमे काउंटर रहतै, एतऽसँ सुझाव लए सकै छियै। आओर सामने जे छै से अहाँके प्रतीक्षा करैके लेल रहतै, यानी कि वेटिंग एरिया रहतै। ई भेलै स्टोर, कोनो भी कागजात रहतै तऽ एहिके अन्दरमे राखल जेतै, ठीक छै। आओर देखै छी अहाँके बहुत जल्द बनके ई जे मुखिया जीके केबिन, ठीक छै। तैयार होने वाला है। आओर नीचाँमे देखबै छी अहाँके सदन ई ऑफिस छियै, ई मेन ऑफिस भेलै। आओर ई अस्थायी समिति हॉल छै, यानी कि समिति सबके एहि सबमे जे भी बैठक हेतै ओ हेतै। आओर देखाबी अहाँके, देखियौ ई छै इंजीनियरिंग सेल, ठीक छै। आओर ई छै राजस्व विभाग, ठीक ने, सब सटले सटले छै, कोनो तकलीफ नहि हैत। ई छै न्यायिक कार्यालय आओर ई छै सरपञ्च जीके कार्यालय, ठीक छै। अखन बनैमे छै किछु, हमरा लगैए 1-2 महीनामे पूरा क्लियर भऽ जेतै। पेंट पॉलिश सब भऽ गेलै हन, दरवाजा सब सब लागि गेलै हन, टाइल मार्बल सब सब लगल छै, सब कार्य भऽ गेलै हन। आओर एम्हर चलै छी, देखै छी की छै एम्हर। ई गली भेल आओर देखियौ ई छियै पुरुषके शौचालय आओर ई महिला आओर ई दिव्यांग शौचालय। लगभग लगभग सब किछु बनिकऽ तैयार भऽ गेल छै, बुझलियै। आओर बचलमे बचल एतबी छै कि बस आब ओपनिंग होइके छै, सारा काम भऽ गेलै हन। देखियौ लगभग लगभग सब किछु भऽ गेलै हन। आब चलै छी ऊपरका फ्लोर पर, देखै छी ऊपरमे की सब भऽ रहलै आओर की की छै ऊपरमे। ई छै लॉबी, जतऽसँ या तऽ गार्ड वगैरह या किछु किछु रहतै। कहिया हेतै बोलियौ तऽ, कते दिनमे हैंड ओवर करबै साइड? हैंड ओवर हो जाएगा ई महीना लास्ट तक। लास्ट तक, एहि महीना लास्ट तक हैंड ओवर भऽ जेतै तऽ चालू लगभग 1-2 महीनामे भइए जाइ छै। ई देखियौ बाढ़िसँ ग्रसित आदमी सबके लेल पुनर्वास बैंक छै, यानी कि कोनो भी राशि एतऽसँ सैंक्शन कयल जा सकै छै जे बाढ़िमे जकर घर क्षतिग्रस्त हेतै। ओहि छै महिला केन्द्र, जे भी महिलाके कोनो कार्य रहतै ओ एहि जगह हेतै। आओर बहुत झक्कास बनिकऽ तैयार भेलै हन, बहुत गर्दा, देखियौ बहुत सुन्दर, बहुत मस्त बनिकऽ तैयार भेलै हन। आओर देखबै छी एतऽ कोन कोन सब काउंटर छै। एतऽ छै पुस्तकालय छै, ई भेल पुस्तकालय। आओर ई भेल न्यायालय कक्ष, जतऽ जे छै से न्यायालय कयल जेतै, जे भी गाँवमे आपसी छोट मोट झगड़ा होइ छै ओकरा निपटारा हेतै। आओर फेर एतऽ जे छै से बाढ़ि नरवास केन्द्र छै, यानी कि बाढ़ि सबमे। आओर देखियौ मिस्त्री सब काम कऽ रहलै हन बहुत जस। आओर उपरोमे देखियौ शौचालयके व्यवस्था बढ़िआँसँ बनल छै आओर सब किछु रेडी भऽ गेल छै। आब साफ सफाइ चलि रहलै हन, पेंट पॉलिश सब सब भऽ गेलै हन आओर बहुत सुन्दर, बहुत बढ़िआँ। आब ब्लॉकके चक्कर नहि काटऽ पड़त, एहि बातसँ खुश रहू। तऽ चलू आब लगभग लगभग सब किछु अहाँके देखा देलहुँ हन। आ बस एते बताउ कि वीडियो केहन लागल आओर कतेक देखियौ जबरदस्त बनल छै। आओर सामनेमे देखियौ एतऽसँ कतेक गर्दा व्यू छै आओर बहुत सुन्दर लागि रहलै हन। चलू देखियौ कतेक खूबसूरत बनल छै। तऽ ई रहै अपना पंचायत भवनके एक्सप्लोर। तऽ देखियौ एकटा आओर भाई साहेब छै ब्लॉगर, जे एहि बिहार सरकार भवनके जे छै से एक्सप्लोर करैके लेल एलखिन हन। तऽ भाईके सपोर्ट जरूर कऽ देबै। आईडी के नाम? मेरा आईडी के नाम है फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब अमरनाथ हैरान नाम से। भाई आप लोग जरूर सपोर्ट भाई को कीजिएगा। सपोर्ट जरूर करें, क्योंकि बहुत ज़रूरी है, आप लोगों के सपोर्ट से ही आगे बढ़ेंगे। और देखिए ये जो पंचायत भवन जो बनले हैं ना, ये विनय कुमार चौधरी का कर कमल से बनल हन, इनको बहुत बहुत धन्यवाद दियो। और देखियो सचिव आवास बहुत ही मस्त एकांत में बहुत ही ज़बरदस्त बनल छै। देखियो ठीक छै, कमेंट कऽ के बताओ कि वीडियो केहन लागल आओर ई इन्फॉर्मेशन अहाँ सबके लेल कतेक नीक साबित हैत। मिलै छी नेक्स्ट वीडियोमे।